अरे दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, आ दुल्हन का भी दिल दीवाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, आ दुल्हन का भी दिल दीवाना लगता है। आ पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, आ पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर रिश्ता बेगाना लगता है। हर दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, आ दूल्हा का भी दिल दीवाना लगता है। अहाँ कथी ला एते उदास है आँय? अरे आपको तो मन में खुशी होना चाहिए। हाँ, कथी के एक तऽ उमर बीतल जाइए, कहै छै पेटमे आँत नहि आ मुँहमे दाँत नहि, आ ई हमरा राज करबै छथि। चलू जल्दी घर पर। आइए तोरी में, अरे आंत और दांत से का लेना देना है। अरे देखते हैं अभियो हम एकदम तंदुरुस्त है। नहीं बेटा, हाँ देखियो यह घर छै हमर। हाँ आ देखै छियै नाम प्लेट लिखल छै, हमरा बेटा के नाम प्लेट छै। आउ हाँ बाप रे बाप, कतऽ ई बुढ़वा चलि गेलै। काल्हिसँ एको बेर अङ्गना नहि एलै, कहियो कऽ नहि गेलै कि कि जे हँ हे कनिया जाइ छियै फलाँ ठाम नहि चिल्लाँ ठाम। आन बेर कतहु जाइ छलै तऽ कहि कऽ जाइ छलै, आइ तऽ कहबो नहि हमरा केलकै। चिन्ता एते होइए जे कतहु मरि हरि नहि तऽ गेलै की गेलै। हे मंगल प्राण प्रिय, यही हमारा घर है। हाँ देखियो ई बड़का कोठा वाला देखै छियै ना, एहो अपने छै, एहो अपने छै, एमरो अपने छै। कहने छलहुँ ना कोनो चीज के दिक्कत नहि छै। रे मंगल बाबू, ई की देखै छियै? है कम देखै छह की? है कथी देखै छहक? ई हम छलिया, ई हमर कनिया भेलै। कनिया? हाँ, आ ई जे दहेज में भेटलै से बच्चा छै। बाप रे। हाँ। एको रति बाजत बाबूजी केहनो सन नहि होइ छनि हिनकारा। आँय? किया ई हमरा अंदर से जेलखिन हन हमरा कहै लए जे ई हम भेलियै, ई कनिया, ई दहेजुआ बेटी। हाँ। बाप रे बाप, बूढ़ में ई बुढ़वा मुनसा सठिया गेलै। ई मर्दवा गेलै कतऽ? ये सुनै छियै? हाँ। एने आउ ने जल्दी। अहाँ मर्दवा एको घर रत्ती में नहि भूकंप डरायब। अइलो, देखी। हाँ। अरे वाह। देखी मर्दवा। बाबू। आ बौआ, आ गोर लगी ना। मैं हेतौ। ई लगथिन ना हिनकर मैं हेतै। ई तू कथी करै हमर हौ? रानी हेतै, हम सब क्या गोर लागब? हे, एना किया फटर फटर करै छ? हाँ, हे? हमरा से तू बात कर नहीं, कथी करी के है ई? ई हमर नवकी कनिया छै। लवकी कनिया? हाँ, बियाह के लिए बियाह। ओ तू सठिया गेला बुढ़ारी में घी ढारी करै छ, हाँ? हाँ? हे। किया बियाह केला हो? अरे, तऽ किया ने बियाह करबै? किया करबै? हमर कनिया तोरा कोन चीज में कमी दै छै जे तोरा एकर जोड़ी पड़ला? अरे, साँझ होइते दुनू प्राणी किल्ली ठोकि कऽ सुति रहै छलै। बुढ़वा जीबै छै कि बुढ़वा मरै छै? बुढ़वा के कथी के दिक्कत छै? एको बेर पूछै लए आबै छलही? आँय? कि बाप बूढ़ छै तऽ ओकरा की इच्छा छै? रे बौआ। नहीं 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 नहीं, हिनकारा कोनो हम पूछै छलियन किछो? उतर तऽ बौआ। साँझ जे हम सब घर ठोकि लै छलियन तऽ हिनकारा खाइ लए नहि दै छलियन, कि पानि नहि दै छलियन, कि नहाय सोनाय लए नहि दै छलियन, कि बर बिछौना नहि कऽ दै छलियन? की मे कमी रखलियन हिनकारा? आ जे ई जे मने कऽ कऽ आनि कऽ घरमे कऽ राखि देलखिन हन से। हे, सबटा बात तोरा कहितिया कि बुढ़वा के कथी दिक्कत होइ छै? हैं? किल्ली ठोकि कऽ सुति रहै छला, आ रातिमे हमरा जे छटपटी होइ छल से जैतियै तोरा कहै लए। तऽ मिर्गी उठै छला तऽ कहिते तऽ जूता सुंघाबै लए चलैतियै, गेट नहि ढकढका सकै छला, हँ? अरे मिर्गी वाला छटपटी नहि, भीतर वाला छटपटी उठै बाह छलै। वाला छटपटी हाँ। उठै छलै, बाह तऽ बुढ़ारी में बहु अथी सुझाइ दै है एकरा, हँ? हे। कोइ बूढ़ भेल जाय नाक लागल जाय से वाला पढ़ि हो गेलै। तऽ बाप के जे तू दुनू आदमी पूछतीही तऽ कथी ले बुढ़ारी में बियाह आ के बियाह केलहा से केलहा। हाँ। ई लोकनिया के कहाँ से दहेज में उठा के लैले हन? मतलब जमीन में आज फटवाला करे ला, हिस्सा दे ला, दू भाग करे हाँ, ला। कहलकै। नून तेल नहीं लगाए बुढ़वा मुनसा संगे। एते दिन तो हम घोघ त नहीं छलिए बहन पोता के देख क, आब त खपरे खपरे मारबू तोरा बाप को हम। आ? निकाल। नहीं भेलो ओकरा तेरे हाय। बहन पोता। गई। आ? जे हमरा करेज पर दिया देन करे चुप रह, देली, हां? चुप, गई। हाँ? निकाल, निकाल एतऽ से। हाय। कतऽ निकल? हाय। हट। कतऽ निकलब हाथ लगेला देखै ठीक नहि हेतौ। देखी मर्दाबा, देखी। कतऽ निकलब? रे मर्दाबा, रे ई बहु नहीं आनलकै, ई मौका उठा के आनलकै ताकि हमरा देह पर के पारि देतै त चित्ते रह रे मर्दाबा, एको बेर ठेलतौ त होश रह देतौ। है आँय? तऽ तोरा कथी तोरा दिक्कत दै छिया? तोरा दिक्कत दै छिया? हम एना नहि हेतै। साबो अपन रहब एना नहि घरमे। हेतै। रे बुढ़वा मुनसा, दिक्कत त तू एहन देलही। हाँ। आँय? जे ई देखी त तोरा पुतहु मे आ बहु मे अंतर छौ, जे हमरा उमर के उठा के आनि के राखि देलियन घर में, ऊपर से छौड़िया के जे लऽ के एलियै हन करेज पर के, हाँ। 5 कट्ठा खेत से कम लेतौ ई से। हाँ तऽ लेतै तऽ हमर हिस्सा छै, एकरे मे देबै। अच्छा। आँय? ए, 5 तू शांत कट्ठा जमीन। चुप, हम नानी के अखने फोन करै छी, रुक रुक, अखने हम नानी के फोन करै छी। है, तऽ कथी सबटा करतौ बात हम नानी कहै छी, तोहर? रुक आँय? रुक न, देखा न पहिले। अहाँ एको रत्ती नहि डराउ। हँ, किया डरब? हेलो। बुझलियै ने? हाँ। हेलो। हाँ। नानी गोर लगै छियौ। खुश रह। कहलियौ नानी की हाँ। माय के आत्मा भटकते रहतौ। की भेलै से? बाबू बियाह कऽ लेलकौ। आँय? तू जल्दी आ घर पर, की बुझली? की सब बजै छी? सही कहै छियौ, बाबू दोसर बियाह कऽ लेलकै। नानी। हाँ। ठीके कहै छथिन। आँय? जल्दी यहाँ आओ। एते जुलुम के बात? जुलुम के बात न, जुलुम भऽ गेल। बाप रे बाप, हमरा बेटी कहीं के जेना है तेना। आत्मा के शांति भेल। जेना है तेना गाड़ी है घोड़ा तेना। के पेड़ा नहि ताकऽ लागब, दौड़ते आओ। पैदलो दौड़ऽ अच्छा, ठीक लागू। छै, हम आबै छी। कतऽ छै? की के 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 कनी देखा तऽ हमरा। आँय? ना देखी ना सामने में, प्रणाम। ई एहन उम्र में बियाह करे वाला छथिन? आँय? अहाँके कथी तकलीफ अछि हमरा सँ? हमरा बेटी के एखन सालो नहि लगलै हन मरला, लाज नहि होइ छनि, पुतोहु छनि, बेटा छनि, पोता पोती भरि भरि तब बियाह केलखिन हन। हँ तऽ अहाँके बेटी बरखियो नहि भेलै हन। आँय? ऐ। बरखियो करा सासा नानी कहै छी। अन्य अथिन कहै छियनि हिनका। हँ, कहू ने। के लाज नीक तऽ जकाँ सच्चे लगा ने लाज देथिन। होइ छै, आँय? ऐ, कहथिन। अहाँके बेटी मरऽ काल मे कहने छल जे हम मरि जायब ने तऽ अहाँ दोसर बियाह कऽ लेब, तैं कऽ लेलियै। लाज कहिया लगा कहलक? देथिन। हमरा लग तऽ कहियो नहि बजलै। अहाँके केना कहत? हाँ, ऐं? अभी झूठे हमरा के कान में बियाह कहलकै करे के तखन मन। मरलै तऽ हम कऽ लेलियै दोसर बियाह। बियाह करे के मन छलनि ताहि दुआरे झूठे के हमरा बेटी के नाम बदनाम करै छथिन। हाँ तऽ कथी भेलै बियाह कऽ लेलियै तऽ? हमर तखन से बेटी नचने छी अंगना में। हमरा बेटी के हम आत्मा के कुछो नहि शांति जानै छी। भेटतै? दुनू के घर से बाहर निकाल। हमरा बेटी के आत्मा के शांति नहि भेटत, अभी तक बरखियो नहि भेलै हन। हाँ। आ टप से कऽ के आनि लेलथिन, कऽ तऽ पहिले से छलनि दुनू के सटी घटी की? हाँ तऽ आब बरखी कऽ दै छियै ने। ऐ दुनू प्राणी आबि गेलै। नानी, हाँ। हम ई नून तेल हरदी नहि लगबऽ देबै। हाँ। दूगो में आ एगो हेतै। आ कथी? ई बुढ़वा दुनू प्राणी रहतै या तऽ आइ हम। ये। हाँ। आइ झाड़ू से तोरा स्वागत करबो बहक पोता के। हमरा स्वागत कर। हाँ। अरे हम कोनो असगर छियै, आब तऽ दू प्राणी भेलहुँ तऽ की आ भऽ एकटा गेलै? जे छै से हो भेलै हो 3 प्राणी। आ कथी देखै छियै? ऐ? ऐ, ऐ, कथी कहै छै? खबर ए मारबै एहि समाज को। आब तो सब घर से निकल। ए मंगला, अपना बहू के सम्हारि ले। हमर बहू समझने है, अपना तू बहू के समझा ला। अगर तऽ तोरा नाम से सबटा तऽ लिख देलियौ ना? हाँ, चल निकल। आब सबटा हमरा निकल। नाम से हाँ। अपना बेटी के लऽ के चलि जेता, गान पर लात मारि के भगा देतौ, की करबै इएह? तोरे सब जकाँ छै। इएह दुनू काम देत, नहि काम देती। बाप रे बाप, या ना किया नहि घर काम? पर आयल हम हाँ, घर किया नहि पर। काम देगा? हाँ। हैं? ई सब छोड़थिन। हाँ। की कहल के बुढ़बा मुसा से सुनलखिन? हाँ, जे हमर बनायल छी पूरा। ययो ना। सबटा जमीन सबटा जता लिख हमरा देलकै नाम मौगी पर के लिख नाम। देलकै। हाँ। जतऽ पता करे के यऽ पता। बाप रे बाप, ये नानी, ये नानी। आब नहि चिंता करू। कतौ से पुलिस के जेबै तऽ थाना पर। जकरा बजे बाप के बजे हम हाँ। ऐ, ऐ निकल। ऐ निकल। बाबू दादी ले गेलै तऽ निकल। दादी ले गेलै। की भेल? बाप रे बाप। नहि चिंता करू, चलू। हम पुलिस लग जेबै। अरे, रे लऽ दो जतऽ डरामा करऽ। हम पुलिस, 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 पुलिस के फोन लगाओ। ऐ, ऐ, पुलिस के बताओ। की छियै माय? कथी लए मारै? कथी मारते किया नहि? कथी? आय ओ बियाह करे वाला उमर छलै, बेटा पुतोह पोता पोती भरि भर त अभी बियाह करे वाला छै। तहिया बियाह हाँ? ई लज बिजिया के लाज लगे है। ई हमर मैं नहीं त लगे मैं नहीं। नहीं तो पुलिस के ई मैं नहीं त लगे है। हम जाइ छियै पुलिस के बजबै ले। जो जकरा आ तब रहै छथिन जेल में ठुसेबा गाड़ि के पिछवाड़ा में अच्छा ठीक छै हाँ। बुझलही? चल थाने चल। चलू। चल पुलिस बुढ़ारी एतौ में ना जेल कटवा। तऽ तोरा सबके पिछुआड़ा मे ठोक बुढ़ारी में तोरा जेल कटवा। भगवान तोरा तू ए, जो हमरा डरबै छै। हाँ, बाप रे बाप। हे, एकटा बात बुझै छियै, बैसू ने, बैसू ने कहै छी। हाँ, की? ऐ, बैसू नीचा बैसू। नीचा बैसू। बैसू। बाप रे बाप, ए, लोक सब देखी तकी। लिया, दाबू आब। अरे बुढ़बा, तोरा की भेलो जे हम तोरा से बियाह केलियो हँ तोरा दुआरे? हाँ, तऽ घर में चलू चल ना। पैर दब। घर में दबा देब ना। कथी घर में दबबै छ? कहै छै माय पेट में हाथ नहि, मुँह में दाँत नहि, हमरा सने घर जाय। चल पैर दब। बाप रे बाप, ए, सुनू। आगे आ, इधर आ, बैठ। हाँ, कहलहुँ घर में चलू ना, पैर दबा देब। घर में जाइ छै? मुँह देखने छिहिन? हाँ, घर में जाइ छै हमरा संगे। अच्छा, तोरा की भेलो? तू एही में छलह, भक में बौआइ छलह जे हम तोरा से बियाह केलियौ गे? हाँ, तऽ बियाह केलियै ना? हैं, बियाह केलियै ना अहाँ हमरा चल से? पैर दब। पैर तऽ हम दबाइए नौकर देबै। नौकर बनि कऽ रहबाक छौ तऽ ठीक छै, आ नहि तऽ जो, जतऽ बेटा पुतोहु गेलौ ततऽ तूहो निकल। आब सबटा सम्पत्ति हमरा नाम पर छौ। हाँ। कोर्ट से सबटा सम्पत्ति हमरा नाम पर छौ। आब किछु नहि कऽ सकै छौ। जेना जेना कहबो तेना तेना मे रहमो तऽ ठीक छै, आ नहि तऽ बस। यानी अहाँ जेना अहाँ जेना जेना कहबै तेना तेना हम करबै? हाँ। कथी करऽ पड़तै? सब किछु। सब किछु मने? घर के लेडीज जते काज करै छै तते तू करबिही आ हम बर्तन बासन, चौका बर्तन, झाड़ू ताड़ू जते छै सब। आ हम दुनू माय बेटी बैस कऽ खेबो। आ सबटा हमरा करऽ पड़तै? करऽ पड़तौ। अरे बाप रे बाप, ई कतऽ फँसि गेलहुँ? नहि, अहाँ जे- अहाँ, अहूँ जाउ, अहाँ निकलू हमरा घरसँ। हम कतऽ निकलबो? निकाल। आइ, अरे बाप रे बाप। निकाल। हमरा निकालै छै। लिखल ताहि कालमे नहि सोचल। चल निकाल, निकाल। तऽ माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, जे कहबै सब करब। आह, ठीक छै, कल पर बर्तन छै मजने, आता में हमसब बैसै छियो आ चाय बनब। बाप रे बाप, कल पर बर्तन, कहलहुँ जे बादमे मजि देब। नहि, जो। आँय? हम नहि बुझलियै जे ई मौगी हमरा एना धोखा दे, ठकि कऽ बियाह करैया। दिल के अरमा आंसुओं में बह गए, हम शादी करके भी तन्हा रह गए। अब बीबी मिल गई ऐसी, किस्मत फूट गए। अरे बाप रे बाप, की सोचि कऽ बियाह केने छलहुँ? एहि दुआरे लोक कहै छै कि बुढ़ारीमे मोनके बेसी नहि बढ़ाउ, नहि तऽ झटका लगबे करत। हमरा आइ लागि गेल 840 वोल्ट के झटका। एते बड़का झटका तऽ हमरा बेटा पुतहु नहि देने छल। एहिसँ नीक तऽ हमरा बेटे पुतहु छल जे खाना बना कऽ दै छल, बाबूजी खा लिअ। बर्तन तऽ कहियो नहि मजेने छल। हमर तऽ भागे फूट। अरे बाप रे मनमा, अब अपना कपार फोड़िए के का करेगा? अब तो जो घर वाली कहेगा वो करो, आ नहीं तो चल जाओ अपने बेटा पुतोह के पास, हाथ जोड़ के माफी मांग लो। का करे? हाँ, नहीं, बेटे पुतोह के पास चल जाते हैं। ये अभी लती आएगी, कल गति आएगी, आ परसों जहर तहर दे के मार देगी। हाँ, बेटे के पास चल जाते हैं। अरे बेटा जी, अरे हमर बेटा जी।